साल की ढेर सारी शुभकामनाएं। अरे आप बस बस सबों मोदी जी को। बस, अभी करेक्टर में नहीं है। अभी सभी से नया अपने साल भाइयों से 2024 लाइव में बात करना है, अभी करेक्टर में मत आइए। मैं सबसे गुजारिश करूंगा कि अपना बस बस अपना मोदी जी, बड़ा रखिए। कस बड़ा रखते हो। काम वैसे की बात क्या कर रहा मोदी हूँ जी, मैं। काम बड़ा रखिए, हाँ, काम तभी तो आगे बढ़ पाइएगा। हाँ, ये बात तो सही बोले। गोल बड़ा, मतलब गोल बड़ा होना चाहिए तभी ना बढ़िएगा आगे। हाँ, गोल मतलब होल, गोल गड़बड़ा जाता है होल और गोल में, तो कंफ्यूज नहीं होना। यो कक ना ना तखन की देख रहल छियै? आओ ना आगा, आओ ना। बेचारा के छोट छै यौ, सब लोग देख रहे हैं बुझलियै? वो हम मतलब छोटका मोटका बच्चा। बेचारा के आओ छोट आगे। छै, नहि पाबै छै। आगे से छोट सपोर्ट है केल जाए। एकरा छोट है, एकरा पीछे सपोर्ट करियो। नहीं नहीं, एकरा आर के, हमरा के ना। नहीं, नहीं, पीछे सपोर्ट करियो एकरा। नहीं, ठंड छोट है, है ताहि तब दुआरे। सही में अहाँ आगे रहो ना तब ठीक रहता है, आगे रहियो। दुर्गेश जी सपोर्ट कीजिए इसको। दुर्गेश जी पीछे सपोर्ट कीजिए। ये ना आगे में सपोर्ट कर रहे हैं हम, पीछे से सपोर्ट करिए तऽ रहे। नया साल के बहुत सारा हम सब मस्ती कर रहल छी, अहाँ सब मस्ती करू खूब। और देख रहल छियै जखन हम सब लाइव आयल छी अहाँ से बात करऽ के लेल। और हाँ, जते भाई सब देख देख रहल छी फटाफट शेयर कऽ दियौ और लाइव में जुड़ू। आओ किछु किछु बात करल जाय, कमेंट करू, अच्छा अच्छा प्यारा प्यारा कमेंट करू। मुंह में हमरा लड्डू भऽ गेलै यौ, आब मुंह दुखाय लागल, मतलब मुंह दुखाय लागल। तऽ देख रहल छी अहाँ सब। कनि मुंह में ल ऊ नहीं चल गया कहूं। नहीं नहीं, वो गलत बात, गलत बात, अच्छे बच्चे गलत बात नहीं करते। आगे रह हर्षी का तऽ देख रहल छियै सब गोरा अभी नया साल मनबे के लेल। और देख लियौ के कोन लोकेशन पर चलि आयल छै जे आगे पीछे पूरा सुनसान खाली पूरा रास्ता में सुनसान बियाबान बोललियै हम अपन जंगल। जान। तऽ देख रहल छियै हमहूँ सब यौ बही महाराज। हम आर देखे छियै। हैप्पी न्यू ईयर। खाली अहाँ सब देखियो, अहाँ सबसे गुजारिश है कि देखियो वीडियो आर जाके। और नया अखन तक वीडियो पड़ल छै चैनल पर, बहुत अहाँ सब वीडियो छै देखबै नया तब ना। साल के, नया नया वीडियो आबि गेल छै। जाउ और उ वीडियो देखू एकदम टकटका के, नया साल के सब्सक्राइब दूगो लाइक वीडियो और एलै हन, एकदम एगो की जे कहू नया साल में मुर्गा की कहू मुर्गा आइ लेकिन बड़ा मारि टेस्टी देलकै। बनल छलै लेकिन। मुर्गा टेस्टी छलै। मुर्गा के तऽ खा गेलियो ना। खूब टेस्टी। हाँ, अहाँ सब जाके देखियो वीडियो में। मिल रहा है मुर्गा टेस्टी कहाँ से दियो महाराज? की कहलियै? आर के मुर्गा के हम दो। मुर्गा के आँख नहीं मिलल। मैं देखियो मुर्गा चलि गेलै पेट में, आरे तलाश कऽ रहल छै, बताउ या खेती में तो निकल गेल। हाँ, खेती में खोजे पड़त। तऽ देख रहल छियै सब गोटे अखन खूब मस्ती कऽ रहल छी। एकर नाम छै कथी नाम है यौ? गढ़ा बांध। गढ़ा बांध पर सब गोरा छी जो कि बिरनिया गांव में है। एकदम। अहाँ सब चले। अहाँ सब वीडियो नहीं देख रहल छियै और वीडियो देखल करियौ। ज्यादा से ज्यादा वीडियो के देखियौ, अपन दोस्तों में शेयर करियौ। और हाँ, कमेंट बिल्कुले नहीं कर रहल छै, बिल्कुल कमेंट नहीं कर रहल छै, एकदम कमेंट उमेंट करियौ। देख रहल छियै ई बस देखियौ। लाइन केतबे पर रखू और कैमरामैन के पीछे से सपोर्ट करू। आओ आओ, आगे आओ, आगे आओ। बस बस बस। देख रहल छियै अहाँ सब एकदम मस्त लोकेशन। नया साल में गांव घर के तऽ बाते अलग होइ छै। और देख रहल छी अहाँ सब एकदम केओ दूर दूर तक एतऽ नजर नहीं आयत हमरा आर के सिवाय। हम सब छी ने यौ, दूर में छी, लगे में छी। लगे में ने छियै यौ, तऽ हमहूँ बुझै छियै। अच्छा, नया साल में डीजे तीजे सब बाजि रहल छै। हमरा हाँ, तऽ उधर मन डीजे करैया बाजै छै, ओहिके नाचै बाद लागी। होते एकदम डांस पार्टी एकदम टका चलि रहल छै। तीन बेर दारू के टांग टूटि गेलै, बुझलियै? नहि चलि पाबै। देखियौ वएह या एगो और आयल राहुल जी और प्लस हुनकर साथी। अच्छा, हरे कृष्ण भाई देखने हेबै अक्सर वीडियो में, इनका देखने हेबै। अगर अखन तक नहीं देखलियन तऽ अहाँ कोन वीडियो में काम केलियै? हाँ, चिन्ह सीधे चलि गेल छलै गने में पेन घोपने छलै, के घोपने छलै? अच्छा, Nitish Kumar ji, happy new year भाई, हैप्पी न्यू ईयर। पहला कमेंट पर लव you भाई, love you, happy new year. Happy new year sir, all guys, happy new year. चलिए, वो सब अपना चले गए सब, बहुत एकदम कराकर क्या कहे आपको, पार्टी ही पार्टी चल रहा है चारों तरफ। तो देख रहे हैं आप लोग और ऐसे ही लाइव में जुड़े रहिए, दोस्तों को शेयर कीजिए यार। मजा नहीं आ रहा है, आप लोग कुछ कमेंट नहीं कर रहे हैं। अच्छा अच्छा कमेंट कीजिए, आप लोग कमेंट का इंतजार कर रहे हैं। तो संदीप जी कतऽ गेलियै? हाँ, छियै आउ पिछले यौ। में। नीतीश भाई, नीतीश भाई, अहाँ के नया साल के ढेर सारा शुभकामनाएं। सेटिंग उटिंग है तो उनको हमारा तरफ से एक्स्ट्रा में ढेर सारा शुभकामनाएं, बुझलियै? सेटिंग के तऽ हमरो तरफ से कहि देबै, हैप्पी न्यू ईयर। तनी मनी हमरो तरफ से। कनि मनि की महाराज पूरा कहबै की। अपनो जब तरफ से अहाँ कनि सब दऽ आधा दियौ, कहि 25 देलियै ग्राम। तऽ तनी मनी हमहूँ दऽ कऽ पूरा करि देलियै। 25 अच्छा। ग्राम संदीपो जी के तरफ से छै। हाँ, हमर साथी और नया साल में खूब हमरा तरफ से यौ 25 हमर ग्राम। साथी इएह दऽ देत, चिंता नहि करू। कहाँ देते यौ, चलि आबियौ नीतीश जी इनका पता पर देत हाँ, अहाँके। हम ये दऽ हम देत। नहि देब। हमें लड़का करेक्ट है। नहि नहि, हम नहि देब। मुर्गा कैरेक्टर नहि छै, कैरेक्टर लेस नहि ने छियै। अब इएह ने कहली। करेक्ट महाराज के यहाँ तऽ अहाँ एकदम धरती से लऽ के आकाश में उड़ गेलै, रॉकेटो ने एते स्पीड उड़े, पूरे 500 के स्पीड में चलि जाए एखन। हाँ, एक बात और कहब अहाँ सबके कि ठंडा में बच के रहू और अंडा जाके खाओ। अंडा बेसी हाँ, खाओ। ठंडा में अंडा खाओ आ जे और गोटे हाथ के अहाँ इस्तेमाल सब कम करू। वैष्णव छियै से सब दूध और पियू, नीतीश पनीर भाई खाओ, दही फुल खाओ। सपोर्ट करू, भाई सबके फुल सपोर्ट करू, अहाँ सबके सपोर्ट के बहुत जरूरी छै। और अहाँ सब जखन नहि सपोर्ट करबै तखन सब कहूँ नहि कहियो नहि आगे बढ़ि पेबै। तऽ अहाँ सब खूब सपोर्ट करू और ज्यादा से ज्यादा वीडियो के शेयर करू और अपन दोस्तो सबमे शेयर करू और ओकरा सबके बतैयौ मैथिली में वीडियो बनेबै, मैथिली प्लस हिंदी बनि रहल छै, देख रहल छियै अहाँ सब। कुत्ता अरे महाराज कौन कुत्ता आ गया जी? ये है कुत्ता, ये कुत्ता लेगा नहीं है। अरे महाराज कुत्ता काहे बोल रहे हैं? कुत्ता बोल रहा का जरूरत नहीं है, समझ रहे हैं? कुत्ता तो धान के मौसम में काम आता है उसका। इतना शांत चलू क्यों भाई, हो यार? हमहूँ अहाँ के तरफ से नीतीश भाई हाथ हिला दै छी, ई वाला ने ई वाला। एकदम मस्ती करू नीतीश भाई, एकदम फुल एंजॉय डीजे बजा के। आ दादा अगर भऽ गेल केकरो से खटपट, डीजे बजा के गरिएबो करब जाके। जल्दी जल्दी लाइव में जुड़ियौ, बहुत कम लोग जुड़ल छियै, अहाँ सब सपोर्ट नहि कऽ रहल छियै। नया साल के तैयारी की सब चलि रहल छै से सब शेयर करियौ, हमर सबके तऽ देख रहल छियै। दिन के मतलब कथी कहलियै? ठंड का मौसम आ गया है दोस्तों, अब दिन अब छोटा रात हो को- जाएगा और रात को हमारा रात को छोटा क्या हो जाएगा? दिन छोटा हो गया है और रात को हम लोग का छोटा हो जाएगा। ठंड इतना बढ़ गया है। ओहि सब में तऽ कोई सिखवा सिखाय हाँ, ठंड इतना बढ़ अयो गया है फेर कि पैसा मतलब गिने छियै। ओ महाराज फेर पैसा गिने, देखियौ बे, देखियौ देखियौ पाइ गिने, ये सब खुदरा गिने तो है। खुदरा गिने, एक टकिया दू टकिया कनि देखियौ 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 हाथ देखियौ हाथ देखियौ, एक टकिया दू टकिया गिन रहल छै। आब बतैयौ इनका की कहल जाय। तऽ तखन चलते चलते बातचीत होत। आब चलै छी घर के ओर, घर तऽ नहि जेबै एखन, पुला पर जेबै, देख रहल छियै पुला, पीछे पुला छै, जाओ जाओ जाओ। और टीम में एगो दोस्त के बर्थडे भी छै, उनका बर्थडे भी विश करे के छै। अहाँ सब एना लाइव में जुड़ल रहू और देख रहल छियै। और अखन तक अगर हमर चैनल के वीडियो अभी तक अहाँ सब नहीं देखलियन तऽ जाओ और जाके देखू, डीबीजी मैथिली बैंड सर्च मारू, फेसबुक पर भी पेज पे डीबीजी मैथिली बैंड कऽ के वहाँ पर भी जाओ, फेसबुक पर अभी तक फॉलो नहीं केलियन तऽ जाके फॉलो करू। इतने रहो गला बच जाती हो। नहीं बस नहीं बस रात में तो चलते एकदम। हाँ, रणवीर भाई साहब, रणवीर सिंह, रणवीर सिंह ई रणवीर के छै। की कहू गला बचि गेल। लंगा ही तऽ आयल छलै, लंगा ही तऽ जेबै लेकिन मुर्गा खा के जेबै, मतलब लंगा बुझि जेबै नहि ना खा के जेबै, दूसरे चीज ओ सब नहि दिमाग में घुसायब। बस सबके मालूम है कि लंगा आबे है लोग लंगे जाए हे, लेकिन हम जे मरब न, हमरा कम से कम महाराज बढ़िया जींस पैंट टी शर्ट अच्छा ना है। कच्छा पहनाइए, नहीं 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 नहीं, कम से कम हमरा जींस पहना दे, अब रूल के चेंज कऽ दियौ। ठीक है, अहाँ के जींस दे दो लेकिन बिना चैन वाला। ओ महाराज चलते अब के हमरा मरला के बाद देखते, मरला के बाद तऽ जइरे जेबै। के बुझे गेलै। चलू ओ सब बात ओ सब बात ओ सब बात नहीं हेतै, मरे वाला बात, एकदम दनदनाइत रहबै। आओ जियो, हम और जियो संग संग, जियो और जीने दो, जियो और जीने दो। और आज का जो दिन है पियो और पीने दो। हाँ आज का दिन। नहीं नहीं, अब एते में कते अपना जे हेथिन वीडियो देखे वाला नहीं पियत हेथिन, हाँ। अब उनका जे जबरदस्ती पिएबै, ओना तऽ नहीं, बिहार में नहीं, दारू बंद है लगभग, इहो चलैत हेतै। जो नहीं पिए छै ओ दूध पी सकै। हाँ, ओ दूध पी सकै है, सही बात है, पियो और पीने दो, दूधो जाके पी सकै छी। आ उ ने व्हाइट में कथी कहैयो हुनका, व्हाइट जूस, व्हाइट जूस नीरा, नीतीश कुमार के एकदम बढ़िया प्रोजेक्ट छै नीरा। या खजूर से निकले कने आइया देखियौ। पेड़ देखा दियौ, खजूरक पेड़ देखियौ तखन या खजूर इएह में ना लागल रहै छै कटिया। आगे लगलो छै, चलू ने देखाबै छी अहाँ सबके। हाँ यौ, अब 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 अहाँ सबके लाइवे में देखा देब। और अहाँ सब देखने भी हेबै। होइ छै गाँव के। देखियौ, इहो सबमे खिलल छलै, लेकिन ओहिमे तऽ नहि आयल छै। खिलल छलै लेकिन कटिये नहि रहै तऽ उतारि के एक बेर चलि देखियौ गेलै। के ने के कटिया फोड़ि के लऽ के भागि गेलै। हँ यौ, नया साल छै, वएह छै, काला काला कटिया लटकल छै, देख रहल छी अहाँ सब। ई सब पियासल रहै छै कि कटिये मे मुँह लगा लै छै। हँ, तखन की करबै? आ राति में देखियौ, पार्टी उर्टी करबै आ ई यहाँ पर, यहीं पर अपना डीजे लगेगा। ठीक इसी जगह, ठीक इसी जगह अपना डीजे लगेगा। गौर से देखिए, गौर से देखिए इस जगह को, ठीक यहाँ पर लगेगा। पैर हटाइए, पैर हटाइए। ये हमारा 4 बाय 10 का डीजे लगने वाला है यहीं पर। यहाँ पर डीजे लगेगा। वो देख रहे सामने कुआ, वहाँ चलेगा कार्यक्रम। चुक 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 अपना चलता रहेगा। तो चलू, हम अपन लाइव के दऽ रहल छी विराम। एक बेर आउ और हो जाए जय जय। आउ यौ, कतऽ गेलियै? लाइक सब्सक्राइब कऽ के जा, बस भऽ गेल। हँ, जाइ छी तऽ जाउ, लेकिन लाइक सब्सक्राइब कऽ के जाउ, फुल सपोर्ट करू। अहाँ सबसे बस इतने बेस्ट छै। और नया साल में जाउ और एकदम शाम के समय भऽ गेल। भाई, हँ भाई, कहियौ। अपन सब व्यूअर्स के कहि दियौ कि कनि कम पियला, बुझलियै? कियाकि साल के आखिरी दिन छलै, बुझलियै? अहाँ के आखिरी दिन नहि है, ताहि लऽ कऽ आराम से पीऊ। अखन पूरा नहि नहि साल सब बाकी समझदार छै, छथिन अभी के बुझलियै? युग में। ज्यादा नहि पियए के छै। आइ तऽ पहिले दिन छलै, पूरा साल अभी बाकी है। एकदम साल सुरक्षित। अभी 364 दिन बाकी है। 365 में 364 दिन बाकी है। एकदम मस्त मतलब बाकी है नहीं, इस साल के बाकी है, जिंदगी के बाकी नहीं है, साल के बाकी है। तो चलो, एते पर ही। बहुत सारे नया साल आएंगे। बहुत सारे नया साल आएंगे। आशा करते हैं कि आप बहुत अच्छे तरीका से नया साल मनाइए और हम लोग भी मनाने जा रहे हैं। चोरा बाकी कनि है। अपन जे है से अथी मर्सिडीज। एगो दोस्त छलखिन तऽ वएह देलखिन, कहलियै लाउ कनि गरीबों घुम का आबै छी। मर्सिडीज यही सब है। हँ, तऽ अपना देलखिन तऽ 50 रुपआ के तेल डलबै छै, चलि आबै छै लोक। की करबै, गरीब आदमी, देवाल बराबर। तऽ चलू, अपन लाइव के दऽ रहल छी विराम। एक बेर सब गोरा आबि जइयौ। तऽ कहै लए जा रहल छी, अपन लाइव के दऽ रहल छी विराम और अखन से विराम देबै, तखनो विराम दै छलियै। अच्छा, आब दऽ दै छियै। आब अहाँ सब भी जाउ, पार्टी सार्टी करू। तऽ सबसँ पहिले जय मिथिला। जय जय मैथिली। मिथिला। महाराज, मसुआ गेलहुँ यार। और साउंडे नहि, मतलब मिथिलानी अहाँ सब छेबे नहि छै, मिथिला के छेबे नहि छै, नहि यौ? अहाँके गाड़ी में मुँह में पावर नहि है की? अरे महाराज, मुँह में कहियौ ओ सब बात नहि। आब नया साल है। हाँ, चल। तऽ एक बेर पावर में छियै। एकदम पावर में छियै कि गला नहि पार बझायल। देके तऽ जय मिथिला। जय मिथिला। चलू, हर हर महादेव। हर हर नया साल अहाँ सबके मुबारक हो। चलू, धन्यवाद। एते बड़का अपलोड महाराज।